भाषण उषणके मूड नहि छै। एके बात हम कहबै, ओहि साहित्यमे जे किछु लागै छै, मतलब जेनाकि भूत छै, प्रेत छै, तंत्र छै, मंत्र छै, एहि सबके लऽ कऽ जे समाजमे डिस्कोर्स छै, एहि सबके अस्तित्व नहि छै, सब बेकार चीज छै। ध्यान इहो बात रखै जे जे जाहि चीजमे, जाहि कार्यक्रम, जाहि इवेंटमे अगर तंत्र मंत्रके इस्तेमाल होइ छै तऽ लोकके लागै छै कि नहि नहि, ई सब बेकार चीज छै, सब साइंसके जमानामे एकरा कोनो महत्व नहि छै। तऽ ओहि सब तंत्रक दुनिया अलग छै, विज्ञानक दुनिया अलग छै, साइंस के दुनिया अलग छै, सेंस के दुनिया अलग छै। राम के सब बच्चा सब हमरा सबके मतलब की मतलब क्या नहीं कह सकला छै कि शब्द के भी कुछ मतलब जाने के चाहिए और उस शब्द के प्रसंग की छै, संदर्भ की छै, जाने के चाहिए। अपना सबके संयोग से भेलै कि तंत्र मंत्र के तते लोग ओकरा तते अपजस कऽ देलकै, चल ई सब किछु नहि छै, ई सब डाइन जोगिन की छैहे नहि, ई सब नहि छै। ठीक छै, नहि छै, छै नहि छै, ओकर अलग अस्तित्व के चर्चा छै, लेकिन कुल मिला कऽ हमरा सबके ओहो विमर्श करऽ के चाही कि ओ की छै। तैं लऽ कऽ मतलब चीज के स्वीकृति तखने बढ़ै छै कि ओहिमे जे घटना परिघटना छै, ओहिमे की की संदर्भ छै। तैं हमरा कहबै, जे सब बच्चा सब लागल छै एहि सब चीजमे, ओ सब इहो मतलब ओ चरित्र के चाहे ओहि नायक नायिका के चर्चा करथिन, केना की होइ छै। और हमरा अपन मान, हम अपन मानै छियै एहि चीजके कि जे शब्द छै एहि युगमे रहलै चाहे कोनो युगमे, जे शब्द छै ओहि शब्दके उत्पत्ति भेलैए तऽ ओहि ओहि वस्तुओके उत्पत्ति छै। जेना निशाचर शब्द छै एकर, तो निशाचर शब्द के बहुत मीनिंग छै। निशाचर उलो छै, निशाचर भूतो प्रेत हो सकै छै। तो निशा में जे राति में चढ़े वाला जे शब्द छै बनल, ओहि शब्द के अपन अपन छै, ओहि शब्द के अस्तित्व छै। ई हमरा अपन बना कारण के धिया पुता के एहि सब लेल चीजके स्पष्ट रूपसँ ओकरो बतबैके चाही कि कोना की छै नहि छै, तब तक जाके ओहि पूरा उत्सव, चूँकि उत्सव जे छै, उत्सव से उन्माद पैदा नहीं हुए, उत्सव से उत्साह पैदा हुए। आइ काल्हि उत्सव के माध्यम से उन्मादो पैदा खूब भऽ रहल छै, उत्तेजना पैदा खूब भऽ रहल छै। उमंग पैदा होय, उत्साह पैदा होय, ई आवश्यकता छै। तैं लऽ कऽ हमसब एकर अतिरेक में जाना चाही। और अगर अतिरेक में संगीत नाट नहीं जेतै तऽ की तऽ कोन विधा जेतै? तैं लऽ कऽ अतिरेक के चर्चा करैके चाही। अतिरेक में जे हुए, ओकर पॉजिटिविटी छै, निगेटिविटी छै, जे छै ओकर चर्चा करैके। तैं जे जे शब्द छै आ जे घटना परिघटना छै, ओकरो लऽ कऽ मतलब ओकरो मान्यताके लऽ कऽ चर्चा करक चाही। और ओकरा बहुत साइंटिफिकली स्टैब्लिश नहि करऽके छै, लेकिन भाई मान्यतामे छै तऽ छै। तैं लऽ कऽ जेना हमरा सबके गाँवमे रहै कि भूतके झाड़ैके तरीका रहै, हमरे परिवारमे रहै, लोक अबै झड़बै लए हमरा सबके दादा सब, तऽ झाड़ैके हमसब देखने रहियै हमसब। तऽ कुल मिला कऽ ई झाड़ फूक जे छै, ओहो एकटा विधा छै। ओहि विधाके जते कंडेम केलकै लोकसब, ओ तते कंडेम होइत होइत गेलै कि लोकके लागलै भाइ अगर ई एहि बात चर्चो करबह अगर तऽ बड़ा नुकसान भऽ जेतै। तैं लऽ कऽ हमरा सबके लगै छै पूरा पूरा होलिस्टिकली देखै पड़तै। ओहिमे जे जे घटना परिघटना छै, प्रसंग छै, नायक छै, चित्रण छै, ई सब छै, ओकरा सबके चर्चा करैके, ओकरा कोना हमसब एकटा स्वरूप आ साकार स्वरूप दी, ओकरा केना प्रासंगिक बनाए हमसब, एकर आवश्यकता छै। बहुत बहुत धन्यवाद भाई अमित जी के, ऋषिराज जी के और कुल मिलाकर संस्था के सब गोटे के कि अहाँ सबसे नीक काज करो और हम सब छी जहाँ कहबै ओतऽ ठाढ़ रहब अहाँ सब। धन्यवाद। हायर हाट विधायक आदरणीय श्री रामचंद्र प्रसाद जी उपस्थित भेल छथि, हम स्वागत करै छियनि, अभिनंदन करै छियनि। पाँचटा प्रस्तुति एतऽ भऽ रहल अछि मंच पर झिझियाके। नीक लागि रहल अछि देखऽमे जे